नमस्कार मित्र लोकनि, हम नौटुन की आइ फेर उपस्थित भऽ चुकल छी एकटा नया वीडियो संग। गे खो न गे फुलमतिया, कथी ला रुसल छे? ए खा न ले। ए आब बुझलियौ तोहर बात, ई सुखल घास है तै लागी नहि खाइ छे तू। अच्छा रुक, आब हम कतऽ से लइयो तोरा ला हरियर हरियर घास? कोनो आइडिया तऽ लगबऽ पड़लै। आबि गेलो एगो आइडिया। ले ई पहिर ले, ले खा ले। आब आनि देलियौ तोरा नहिरा से हरियर हरियर घास। यादव भाई गुआर था, भैंसी पे सवार था, माथे पे पुआर था, आज भी है और कल भी रहेगा। अरे यादव भाई गुआर था, भैंसी पे सवार था, माथे पे पुआर था, आज भी है और कल भी रहेगा। ये तो ये देखी ता, ये भैंसी के तो प्राण ल लेते बुझाइए। ई मर्दावा अपनो बैठ गेल है आ ऊपर से अपना माथ पर पुआर के बोझो राख लेने है। नहीं काकी, तेहन बात न है। हम तो आरो भैंसी के आसान कर देने छियै जे अपन माथ पर पुआर के बोझा धऽ लेने छियै। जाहो मनुख, वो अपन माथ पर पुआर के बोझा धऽ लेने छै तऽ ऐसा की भैंसी के हलुक लगते हैं? तो उतर जा तू भैंसी पर से, अपन पुआर के बोझा रख दहो वही पर। होते काकी, अहाँ जेना कहै छी तेहने करै छी। चल गे फुलमतिया चल। जाहो बौआ, ई की ए भैंसी अछैत में पैदले जाइ छ, चढ़ न जा भैंसी पर। नहीं काका, रह दियो। हम जब भैंसी पर चढ़ जेबै तऽ एकरा भारी लगतै बेकार में। अच्छा तऽ एना कर, भैंसिए के अपन माथा पर धला आ चलि जा सरसराइत। गेल भैंसी पानी में। ओ हम केना उठेबै एते बड़का भैंसी के अपन माथा पर? हाँ बरू, ई पुआर के बोझा अपन माथ पर उठा लै छी। हाँ बौआ, सेहो बात ठीके छै। लागे फुलमतिया, तोरा हल्लुक करै छियो। बा जाहो मर्दे, ओ भैंसी ह तैयो अपन हाल के बेहाल केने छै। ओ धन दहो ओहि पर पुआर आ अपनो बैठ जा ओहि पर। ओ बाप, ओ केहन दुनिया है ई। सब कोई सलाहे देबऽ वाला है। केकर बात मानू आ केकर नहीं मानू? एना करा हमरे बात मान ला तो। हो दादा, आब एतऽ धरि आबिए चुकल छी तऽ चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ दियौ आ वीडियो नीक लागल अछि तऽ लाइक आ शेयर तऽ अवश्य बनै छै आ कि नहि? हैं? अच्छा लिअ तऽ वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।